आरो तोड़ के जाइ छै लटो भऽ गेल कि केना। कतऽ जाइ है बाबू? हे, कतौ जाइ छी तऽ तोरा एहिसँ कोन मतलब ह? हमरा कोन मतलब रहत यहाँ? आ कुछ भी नहीं करते, ओहि दुआरे पूछ देलिए से खैते। तते भोरे ई खाना बना दे हे से हम कुछ भी कऽ के कतौ जेबै तहन किया बजै जे है टहलान मारे भऽ गेल तोरा तऽ चुप न, हम जाइ छी ने जतरा पेट बिलाइ जी का रास्ता काटैत रहैया। कतऽ जाइ से कहे नहीं देतै हैं? हे, तू कतौ जाइ छै तऽ हमरा कहि कऽ जाइ छ? जाइ छी हम तोरा मतार से बियाह करब जेबो बराती, चल। देखी तो समझ गेल है हैं? दिमाग नाम के चीज नहीं है। हम कुछ खाना बना दे, अपन खा लेते, अपन चल देता। छम की हो अपन? हम कहाँ छमकै छी? अपना कतौ जाइए तऽ ओ कहि कऽ जाइए से हम एकरा कहियै अधिकार नहि। हम कहल रे अधिकार नहीं आय, कतौ जा छमकते जा बुमकते जा, हमरा से कोन मतलब? पूछ देल कि ना खाइला। पाखी लाउ तऽ फाँसुल, तरकारी काटि लै छी। लू भौजी, लाल काटि लू, भूख लागल हबे। हाँ, ओनाहू भैया के भूख लागल हबे, अइते तऽ बजते। ये भौजी, ताले अहाँ काटू, ताले हम दालि चढ़ा दे जाइ छी। होते जाओ, आ कनि छिपो दऽ दू। हाँ, दऽ दै छी। चलू। ए, खाना बने हम सब नहीं खेबे, चलिए चलू। अरे ए, जानो तऽ तोरा के रोक ले हो? जाओ ना पाखी, कथी में लागल छी? दालि चढ़ाउ ना। देखै छियै, उ और हवे आ उ करे। चलो जी, चलू। आब ओकर भौजाइ थोड़े मतारि बनि गेल है ने, चलू। जरैया दुनू प्राणी हमरा सबके देख कऽ, जरते दिन में चलि जेतै। पाखी। आय। लाउ ना आलू प्याज, दालि चढ़ा लेलियै? हाँ भौजी, अबै छी। आउ जल्दी। देखलियै भौजाई के बात कते मानै छलैया छोरी। छोड़ि दियौ ने, भरम लागल है तऽ भरम निकली है। देखै छियै केना टेढ़ हो के चलै साले, जेना हम एकर बाप नहीं, इएह हमर बाप रहै। चलू। भोरे भोरे दुनू कोई उठ के कतऽ जाइ है? कोनो बात है तभिए कहवा जाइ है। अच्छा करू जे करऽ के है से देख लेबी हम। तोरा केना कऽ कहने छलियै घरे तू चलिहे, अभी तक कथी करऽ लागलै? नहि करऽ लागलै, अभी तक नहि आबि गेलै। दिन गेलै दिन। ए भैया। रुक, कतऽ ओते टाइम लगा देलियै? आब कथी कहियै, टेंशन में छी, माथा नहि काम करैया, बुझलह कि नहि? रे, माथा नहि काम करियो? कैला नहि माथा काम करियो? कथी भेलो से? की कहियनि भैया, पहिले बेटे पुतोह अटेरी करै छलै, लेकिन आब बेटियो करऽ लगलै। अच्छा अच्छा, नहि कोनो हमरा बात। जरे मुँह लगबियौ, हमरा जरे हमरा कहत। रे, तो टेंशन नहि कर, तोरा सब चिंता दूर भऽ जेतौ। तो चल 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 तो। से आ तऽ ठग ठठेरी लऽ नहि लऽ जिहा भैया। ई करिकिया आ किरकिया के घर वाला आ हमर बुढ़बा कतऽ जाइए नी? भोरे भोरे कहबो करलिए से कतऽ जाइ है, पुछबो करलिए कते, तैयो नहीं कहलक। नहीं कोनो बात, पता तऽ लगाबी पड़ती हमरा। आ ई सुन कथी करी है आ कतऽ जाही नहीं से था लागे जेती। कतौ जाओ नहीं जाओ, ओहिसे हमरा कोन टेंशन हवा? भौजी ये, प्याज में गाछी तो नहीं गेल हवा? जान लेने बहुत इतने जलेंगे बताए। अभी तक होइते है? हाँ, बनते है खाना। कहली दुनू कतऽ गेलियै? ये कतऽ गेले नहीं गेले हमरा कोन था? ये हमरा केना बुझाय है जे अपना और गेले फिल्म देखना है तो हाँ। वो सब गेले है तऽ फिल्म देखै एते सवेरे चलि जेतै? कम से कम टाइमे होई नहीं फिल्म लागऽ क्या। आयो तो दोनों कथी के पछाड़ी लागल छ? भौजी, जल्दी जल्दी खाना बनाओ ना, भूख लागल है। अच्छा पाखियो ठीके बात कही है, कतौ जाओ नहीं जाओ ओहिसे अपना सबके कोन मतलब है? बनाओ खाना। कहली गो पाखी से पूछियो ना, हमरा गाम जेते कि नहीं जेते। हाँ बहिन, कहलो भौजी गाम जेबही? आयो भैया, कहिया जाइ छो से? तू जेबही तऽ ओना काल्हि चलि जेबही नहीं? ओ भैया, सुना ना। हाँ। 3-4 दिन के बाद हमर क्लास छुट्टी भ जेतै, तब चलब नहीं? वाह, कही तऽ है जायब। आब 3-4 दिना में छुट्टी भऽ जेतै तब सब कोई चलि जायब। ए 3-4 दिन में तो होते जाए सब आदमी। कोनो दिक्कत मन में? नहीं, हमरा कथी के दिक्कत रहता है? एते दिना रहली से नहीं कोनो बात। बौआ के केना झूठे के पढ़ाई छोड़बै? होते तो। अच्छा, बनाब जल्दी से ना खाना। जाइ छी बनबऽ। सुन कथी करै अंगना में? लू बाकी धो लू तरकारी। ताले हम धो के ताले प्याज चीर लू। होते काटि दै छी। भुला छियै? हाँ भौजी। ये एकटा बात कहू तऽ। कहू ना। अहाँके मतारी, अहाँके बाप हमर बुढ़बा कतऽ गेल ओन्नी भोरे भोरे? ए एहि के मतलब अहाँ बुढ़वा जले गेलियै ने? ये भुल्ला देखली तीनू गोरा के जर भऽ के जाय आ ये कतऽ गेलै से नहि कहलक अहाँ सबके? नहीं दीदी, कहाँ कहलकै हमरा सबके? ओहि माँ के छक्का के पड़ाते जाइ छलै ई सब। ओहि दिन देखो जाइ छलै ने चुगलिया, देखली ओहि ने दवा के साइड में ठाढ़ भऽ के तकली हम तब बाते छोड़ बुढ़ा बड़ी काल से पैरा तकै छलै एकरा सबके। ए भौजी, हम बुझि गेलियै, हमर बुढ़वा नहि पैसा दिए सकलक ये नहि होइत तऽ अहाँके बुढ़वा के नाम पर स्टोरी करबै गेल होतै। रस्टोरी आइए हमर बुढ़वा तऽ रस्टोरी कराबे तऽ कहते हमरा नहि कहतै। बुढ़वा अहाँके हरेक बात कहत से तऽ जरूरी नहि है। ये के आंगन एकरा सुन के मन में कथी चली नहीं चली है कोनो चीज का अपना बुढ़वा के तऽ झरैते के पहुंचते रहे, इतना देह पर मिर्गी चली आई तऽ नहीं तऽ चार हाथ कुदकित रहिए। सब दिन में आदत है, कथी कहबी भौजी? ये कनी प्याज काटू तऽ हमरा करू लगे अबै छै। प्याजो नहि काटल होय आबा। चुपचाप काटू, अबै छी चट्टे। लाउ न तऽ काटि दै छी, कहबै कोइयो नहि छी कटने, हाथो नहि कटा देबै दादा। आई दीदी केना बोलेलियै? कनिया काम से कम नहि बजेलियै। कनिया बा शंका नहि कहू, कोनो जमीन रजिस्ट्री नहि कराबे गेलियै, हमरा एकरा सबके ने शंका चाही। शंखा? कथी के शंखा लगे दीदी अहाँके? एक कनिया। हाँ। एका एक जब बात भुला जे तोहर माने लगलो ना। हाँ। ओकरो सबके लायक सकी है ना से उ सब किछो करबै नहि होतै। आइ दीदी, एहि मतलब ओ सब धामी घूमी लऽ तऽ नहि गेलैया? हे कनिया। हाँ। आब हमरो लगियो सब धामी ला गेल है। आए दीदी, एना में तो सब पोल खुल जेते है, अब की होता है? हे कनिया, तो चिंता नहीं करा, बुझलो? आइ दीदी, केना नहि चिंता करू? तहन जे मौत कटवा देतै तऽ फेर ओ बुढ़बे बुढ़िया के बात करऽ लगतै, हमर बात एकोटा नहि करतै। हे कनिया, हमर पूरा बात सुना ना। हम कथी कहै छियो, एते केला घबराए लगी छै? उ गेली धामी वाला तऽ कथी भऽ गेल, चलि गेली तऽ हम कथी कहै छियो, तो इतनी काम करा, तोर सास ससुर कतबो कतौ भुला के जाय दिया ने तो नहीं जाय दिया, बाद बाकी ना तो हमरा पर छोड़ दा, हम देख लेबी अपन। भने कहि देली ग दीदी, कतौ कतौ जाय दे के लागी ना तऽ नहि जाय देबै। हाँ कनिया, ई दिमाग में ने बात रखिया, बुझलो? तऽ होती दीदी, जाओ तऽ हम जाइ छी कनि खाना बना, सबके भूख लागल है। हमरो खाना बनबे के कहाँ छै। होती तऽ जाउ लू। अच्छा होती। हाँ, गया घर। यो लूटन धामी छियै, यो लूटन धामी यो। इधर नहीं घर की है? नहीं नहीं, घर होते, रुक लो। या या। यो लूटन धामी। या या। ए, आओ ना नी। क्या बा? ए, हम छी सोपारी लाल। हाँ, की काम है? ए, बड़ बड़का काम है तो। बड बड़का काम है तऽ कहू ना, की काम है? ए, की कहू, बैठो ला नहीं कहै छी, तेरा हम तीन हाथ रहे। यौ महाराज, हम केना नहि कहबै, बैठल आउ। आबू आब। नहीं बुझाए था। रे जुआन है तो नहीं मतलब, लेकिन बड़ जगता जोर है, चल ना। बैसू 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 बैसू। ठीक ठीक। बैठो ना वही ना। कथी सब भेलै, कहू ना। एकरा नहीं समस्या, हमरा घर के समस्या है, बुझलियै? ताहि दुआरे भैया के संग कऽ के एलियै। ए तऽ अहाँके समस्या है तऽ की समस्या है, कहू ना। की कहू धामी जी, हमसब बड समस्यामे छी। न बेटा पुतोहु जुतिमे यऽ, न बेटी जुतिमे यऽ। कथी करू नहि करू, कुछो समझमे नहि अबै। देखियौ, बेटा एहन हमर से एकटा बात नहि हमर काटै छलै, की भैया? तोरा एकटा बात नहि काटै जे छलै। जे कहै छलै बेटा रे एना तऽ हँ बाबू होतै। भीसा नहि आयल रहै तऽ सब दिन कहै बाबू जेबै जेबै, आ भीसा एलै, जब जाइके टाइम भेलै, झट मुरहा पटकि देलकै। जेना जुआ नहि पटकै है के बैल, तेना पटकि देलकै। अचानक की देलकै से नहि जेबै। वएह दुआरे कुछो नहि समझमे अबैए कि कोइ कुछो करबे नहि है कि की, हमरा सबके मनमे शंका लागल। की कहू लूटन जी, अकर बचबा तते नीक चलैया से बिन बजालोमे बजा दै चल ग। आबी बजेबो करै छै तऽ नहि बजे, खाली मौगीके पछाड़ी पछाड़ी घूमे अचरा पकड़ि कऽ। ए तऽ अहाँ सबके शंखा से टोना टापर केने है ने? अच्छा, नहि कोनो बात, कनि बुझऽ पड़तै, कहि दै छी हम। इहे बात हमरा आरके सोचाइए जे के करबे न है, नहि करबे न है। हम ओकर सतबा माय छियै। आइ तक ओ हमरा नहि कहलक जे तू हमर सतवा माय छह, तू हमरा हेला करै छह कि तू हमरा बढ़िआँसँ नहि रखै छह। आब हमर दुनू बेटा बेटी तू सतवा माय छह कहि के नहि हमरा धिकारैत रहैया। हँ धामी जी, ठीके बात कही, हमर परिवार भेलै, बुझलियै? कनि देखियौ के कथी करबे नहि है के, हमरा आरके पूरे शंका है कि करबे नहीं है कोई कुछ। अच्छा ठीक है, तू सब टेंशन नहीं ला, हम देख दै छी से नहीं। देखो देखो केना। पापी कहीं के चाय में धो के लौंग धट धिकार हो तोरा पर। ए गुण तोरा वही लागी देने हम, लोग के घर बसावे लागी कि घर उजारे लागी? तू गुण के गलत उपयोग करे छी। तोरा रुक हम देखबे छियो, तू सब तो एगो बिजनेस बना देने छियै के। अच्छा ठीक है, तू रुक, पहिने एकरा हमरा ठीक कर दे तब तोरा हम देखबे छियो। एके मतलब कुछो करबे नहीं है के टोना टपटी? हाँ बुआ। आ ई कथी बजै छल चाय में लौंग? एहि दुआरे बजै छलुआ कि उ लौंग जे पढ़ा के लेने हौ ने, हाँ। से तोरा बेटा के चाय में धऽ के पियने हौ, तब तोरा बेटा के मति बदलल हौ। हे हे। आ ई अकेले नहीं कहो कहने, के सब है? एहिमे दू कोई के हाथ हौ। दू कोई के है? जनी की मर्दाबा? नहीं नहीं नहीं, मर्दाबा तो नहीं हौ, जनिए हौ। दू कोई के है हो जानी? तू अच्छा तरीका से चिन्ही छा, तू चिन्ह लेबा, बुझला? ये हमरा केना बुझाया भैया के जे पुतोह भेलै बनतारा वाली, हाँ। अपन कन्या दुनू मिल के कतौ जाके ई काम केने। सही बात बौआ, सही पकड़ ले तू, इहे बात हौ। पतरे पतरे जनी है? हाँ बौआ, पतरे पतरे जानी हौ। आ गोरे गोरे है? हाँ, आ सब कैल धैल कोई कथी करबी हौ, कोई की करबी हौ, तोरा पुतोह के ल जाके सब खेला उहे करबे ने। कहत भैया ई बढ़िया बात है तोरा पुतोह के? आय की केकरो कहै छै? बेटी पुतोह के बिगड़नाइ बढ़िया बात है? एकदम गलत बात है। कि की कहै छै पोता बेटी के हमरा गाँव में रह देत कि नहीं रह देत से जे जानती तो हम एबे करतियो बौआ, हमरा मन में देखऽ देखै भैया, छै कलै। हम तोहर कोनो गलती नहि बुझै छियै, बुझलह? आ नहि हम ओकरा कुछो कहबै, जब हमर घरे के लोक नहि है सही तऽ हम दोसर पर की लांछन लगेबै? बौआ इहो चाह नहि होतै तोहर कनियो तब ने भेलैया। ओ तऽ अपन समस्या कहने, ओ कने ओते चलऽ कनिया बात ओतने के वएह बात है, बात है वएह, एकरा जाय दे पहिने घर। ये ओते बात कैले करै छी अखनी, बुझलियै? के करबे नहीं नहि करबे नहीं, ओ साइडमे राखू ने, लेकिन धामी जी केना ठीक होतै से उपाय कहू ने। हाँ धामी जी, केना होतै? ठीक तऽ होतै। हाँ। आ जेकरा पर जे टोना टपका भेल है ओकरा लऽ के तऽ आबऽ पड़तै, तब ने हमहूँ देखबै। लऽ कऽ आबऽ पड़तै? ओ तऽ हमरा सबके कोनो बाते नहि मानै छै, केना ये होतै? केना एतै? तऽ आब ओकरा केहनो कऽ के तू एलै बा तऽ हम कऽ देबऽ ठीक, एहिसँ से तऽ हम कुछो नहि करि सकै छी। रो बौआ, केना हेतौ तऽ आनहे पड़तै, चल हम प्रयास करबै छाड़ा के लऽ के आबऽ के। हौ केना भऽ जेतै हौ? जब एहि से ओ धामी देख सके है के तऽ फेर कथी के नटंकी की लाभी पड़तै? एहि से ओ ठीक नहि कऽ सके है? हैं? है आना के लऽ धामी सबके नटंकी होई। चुप। ये अहाँ एना कैले बजै छियै? चुप न, स्थिर रहू ने। देखा देखा बौआ, हमरा पुतू एना नहीं खिसिया, बुझला कि नहीं? आ जे है ये धामी तोरा फूक के कह देतो ठीक, जाते करे करा लिया ठीक। हे धामी जो एना नहि पीतौ। यो लूटन जी, अपने आना उठेबै तऽ होतै। हाँ हाँ, हमरा जोर से बजा गेलै, गलती भऽ गेलै धामी जी, हमरा टेंशन में अखनी माथा काम नहीं करिए के, आ धामियो सब ओहनो झूठ बजैत रहे बेसी। देखू देखू, तैयो बजते छी ओहन ओहन बात। नहीं, जे सच्चाई बात है से हम कह देलिए के। रे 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 बौआ, तू धामी एहन नहि, चुप न, तो कते सब बजैत रहै छै। कहली तऽ गलती भऽ गेलै। आब देख हमर माथा अखनी टेंशन में ओहनो काम नहीं करिए। तो चुप, हम कनिया पूछै छी नहि तो चुप, केना होतै से कहू। देखियौ हम कहै छी ने, कोनो आइ उपाय नहीं है, ओकरा लाभी पड़तै। लाभी पड़तै? हाँ। अच्छा ठीक है, केना तो हम एकरा लऽ के एबे करबै, काल्हि नहि तऽ परसू हम आबै छी। हेतै तऽ जाउ। परसू के रह दह ने, परसू के ए, रह। परसू या? घर ही रहबै ने? हाँ हम घर ही रहबै। अच्छा चल न परसू ये। ये माफ बेटियो करब, बजा बेटियो गेलै। दिअ। अच्छा नहीं कोनो बात नहीं। बेटियो दिअ कनि पूछती। बेटी के लाभ वाला भूत है के, जकरा पर टोना भेलै तकरा देखऽ पड़तै पहिले, ठीक करऽ पड़तै। जा। लू लूटन जी चलै छी तऽ। अच्छा अच्छा हेतै जाओ। बेटी के तऽ सपोर्ट मिल गेल है, ताहि दुआरे बेटी कूदे है, नहीं तऽ ओकरा हमही तऽ चारि सपोर्ट चक्कर देने छियै। ओकरा जे सपोर्ट नहीं मिलते तऽ पूरे लव के भूत उतर जेतै ओकरा। चलू ने, सब ठीक आ भऽ नीके से जेतै। जइहा आ ओहि दिना लेनी है होतै। होते होते। अच्छा जा। आ नितेशो के कहबी तऽ ओहो खुश भऽ जेतै। कहाँ अभी तली कैले या कोनो ने कोनो काम में घुरियाइले रही ओहो। ए केना तऽ आइ बड़ सवेरे आबि कऽ बैठल छियै? सवेरे नहीं, अभी बात ही खुश वाला तो। खुशी के बात है, लेकिन एहन कोन बात है से एते खुशी है? बात ई है ने जे हम अहाँ से प्यार करै छी, घरे डिठदानी हम कहि देलियै। घरे कहि देलियै? आ यहाँ घरे कहि देलियै तऽ के ने कुछो कहलक? हाँ ये बाजा वाला तऽ बजले या, हमर पापा बहुते डटलक या हमरा। आये अहाँके पप्पा डटलक तऽ एते खुश केला बुझाइ छियै? भले पापा हमरा डटलक या, लेकिन अपना दुनू के प्यार में भैया हमरा सपोर्ट करी है। ए तऽ साले साहब सपोर्ट करे लगलै आ कहली नहीं से हम ओकरे से बियाह करबै? कहलियै नहीं तऽ कहलके करा देबौ। ए तऽ कहला करा देबै तऽ हम कहै छी कहि ने भैया के अही लगन अपना दुनू के बियाह करा देते। प्यार वाला बात कहि देली तब बियाहो वाला बात कहि देबी, समय आबे दियौ ने तब ना। हाँ तऽ समय आबे दे के चक्कर में समय नहीं बिता दे। हाँ हाँ हम समय बिता देबै, जाउ ने, हम शादी वादी नहीं करै छी। देखी तऽ खिसिया गेलै। हो ना, अहाँ अपने हिसाब से बात करब। अते बात हम घरे कहलियै तऽ अहाँके नहीं लगी? बहुते बात है, झूठे के रहिए ओगतायल। ए तऽ एते खुशी के बात है, हम तऽ कहै छी चलू ना यहाँ के घुमा दै छी। ए घुमाबऽ लऽ जेबै? हाँ चलू ना। चलू तऽ। हमरा तऽ ई बात समझ में नहीं अबैया भैया, जे बेटा हमर मुंह नहीं देखऽ चाहे, हमर बात नहीं सुनऽ चाहे, से बेटा केना एते हमरा बोली पर? रौ बौआ देख, बियाह सल तो छी तऽ इंडा ले जेबी कि इंडा उठि के एतै, से बात कह तऽ पहिने। हो उ बात तोर हम बुझलियै, लेकिन ई बात नहीं होता। रे कोनो उपाय तऽ लगेबै, तोरा अंगना में आबि कऽ आ कामे के लाटे हम लऽ के एबै। ठीके कहै छथिन भैया, हिनकरे बात सुनते, एकर बात नहीं सुनते। हाँ भैया है, एक एकटा बात करबा? कह न। कथी कही? हाँ से कर्जा वर्जा लेने छियै आ बाप तऽ नहिये कमेतो, कमेबही तऽ तों है, से हमर कर्जा तो कागज तो अपना नाम से बना दे। हाँ तऽ कोनो हिसाब से हम लऽ के आब, नहीं तो चल ना। चलू ने। फेरो कर्जो के लागे नहीं मुंह मारि लिए से हम क्या नहीं नहीं जनै छी गेलियै कर्जा। ए पैसा के नाम कहबै तऽ नहीं कहतै, तो बात बुझ न, हम कोनो ने कोनो उपाय लगा लेबै, तो चल। चलू ने पहिले घर, कोनो ने कोनो उपाय लागि जेतै। हम नहि तऽ कोन उपाय लगेबह सेहा चीज तऽ हमरा समझ में नहीं अब। रे बौआ, कभी हम खेत पथार लै छियै आ कोनो बहाना लऽ के एकरा लऽ एबै लूटल लऽ आ हम कटा देबै आ पछाड़ी पछाड़ी तोहर रहे। हाँ इहो बात ठीके कहैये ये। ई बात सही है। हम केना केना एतऽ के गुजिया लेबै। आब हमरा बेटा के वापस लाबऽ में आब तोहे जे करबह से करबह। रे हमरा ना हाथ नहीं जोड़तो रे, तू मुसीबत में था तो हम मुसीबते में थी, चल। बनतारा वाली के लेकिन एना करऽ चाही। रे ई एकरा की कहै छै, हमर माथा खा के धऽ लेने है, चल। चल। कहिह लेकिन तू अपना बेटा के। हम कहबे करबै जरा। कते माथा दुखाय है, कथी भऽ गेलै? जा कथी भेल? केला ना झमा के छी बैठल? कपार दुखाय है। कथी कहले? कपार दुखाय? अब कपार दुखाय नहीं? अच्छा टेंशन नहीं लू, हम डॉक्टर ल से अइली गोटी लेने। ये आय? नहीं जाउ ना, रुकू ने, कहै छी गोटी नहीं खाय पड़तै, टेंशन से माथा दुखाय है। टेंशन नहीं नहीं, हमरा बुते कोनो गलती भ गेल छै ओते टेंशन लै छी हां? नहीं ये यहाँ से कोन गलती होता है, अहाँ बाप मतार के मुंह देखै छी ने तऽ हमरा बहुते टेंशन भऽ जाइ है। धौ तेरी के, तऽ के के अब अहाँके ओकर मुंह देखे लागी? नहीं देखू ना, आ छोट छिन बात ला ओते टेंशन लै छी अहाँ। ए अंगना में रहते देखाए जाइ है ने। अच्छा अहाँ टेंशन नहीं लू, ओहि करिकिया के हम अपना बाप के कभी अंगना में मुंह झाँप के चले लागी ना तऽ नहीं। आ ये उ सब कनिया भोरे से उ सब मुंह झाँप के चलतै? हम केना बजै छी बता जे का। ओ कन्या बोहरिया नहीं नहीं तो ओकरा कन्या बोहरिया बनेबै, ओकरा घूंघट में रखबै। अहाँके जे नहीं टेंशन होते नहीं से हम हरेक काम करे ला तैयार छियै। ये एना में विवाद होत, हम कथी कहै छियै। हाँ कहू ना। चलू ना हमरा नहिरा, कनी दिन रहब दुनू प्राणी, वही ला ई दुश्मन के मुंह नहीं देखब। ए, से बात है तऽ कनी दिना रुकू ना, जाय के है तऽ जायब नहीं। कैला रुकबै कनी दिना? देखियौ कनी दिन अइला के छै हम रुके लागी कि अपना सब चलि जेबै ने तऽ पाकी कहते भैया भौजी हमरा छोड़ि के चलि गेल, आ ई अपना दुनू जे छोड़ि के चलि जेबै तऽ माय बाबू ओकरा बड्ड दुख देतै, ताहि दुआरे हम कहै छी नहि जाउ। हाँ ये सहिए बात करै छी, एना करब पाखियो के लऽ चलब अपना और झरे तब हाँ भली होतै। हाँ। ओकरा अकेले नहीं छोड़ के, ओकरा बड़ दुख देती हो। हाँ, ये ठीके कहै छी अहाँ। पाखी के हम कहबै, कहीं पाखी हमर बात मानते। हाँ, तब ठीक रहत। होते, कहबै, आबऽ दी पाखी के। अच्छा, नहीं कोनो बात, कले कने ढील ताकि दे ना बड़। माथा दुखाय हमरा, ढील कटे अहीं के। ए, देखी देखी, गलती भऽ गेलै। अच्छा, लाउ, दाबि दै छी। रसे रसे। हाँ, खूब रसे रसे।